हाय अनामिका, केहन छी अहाँ एजे? Yes, I am fine and you? हमहूँ नीक छी। अहाँ मैथिली भाषा के प्रयोग नहि करैत छी, मुदा बुझैत छी। You know, we both are good friends and we both belong to Mithilanchal only. That's why I able to understand Maithili, the sweetest language of India, but could not able to speak because मेरे पेरेंट्स ना मेरे बर्थ के टाइम पे दिल्ली शिफ्ट हो गए थे। So I really wish I could able to speak in Maithili language. एजे, एते दोख नहि करियौ। अहाँ प्रत्येक दिन प्रयास करू हमरासँ मैथिलीमे गप करेबाक लेल। हमरा आशा यऽ जे अहाँके ई मनोकामना निश्चित पूर्ण हेत। I hope so. Hope so नहि कहियौ, हम एहने आशा करै छी। सॉरी। सॉरी के कहल जाइ छै मैथिलीमे माफ कऽ दिअ। Okay, do follow and subscribe for part 2. ए, हिनका देखन बहुत समय लागत। हम अहाँ सबसँ आग्रह करै छी जे अना